श्रोता बंधु, आबि चुकल छी हम ढोरबा कॉमेडी के शूटिंग पर में। अखन ढोरबा कॉमेडी के शूटिंग चलि रहल यऽ, जहाँ पर मौजूद छथि अहाँके तमाम कलाकार जे देख रहल छी अपने सब, अहाँके चहिता कलाकार सब, सुपरस्टार बुधनी, चूनालाल, ललमुनिया और साथ में चच्चा एंड भतीजा और साथ में हिनकर एगो लभर के कवर सेहो मौजूद छथि। सब गोटे से अपने सबके मिलाप कर किछु किछु बात करी। सबसे पहिले बुधनी जी से हम बात करब। जी। अहाँ सब जतेक हिनकर फैन छी, इंतजार करैत रहै छी बुधनी जी के आवाज सुनऽ के लेल। बहुत सारा लोग कमेंट लिखै छथि कि हिनकर आवाज बहुत कोयल जकाँ छथि। अहाँ सबके बुधनी जी की कहता, ई अपने मुखसँ बतेता, अहाँ सबके धन्यवाद करता। बुधनी जी, सब आदमी कमेंट लिखै छथि कि बहुत सुन्दर अहाँके आवाज यऽ, बहुत सुन्दर अहाँ गबै छियै, बजै छियै, की राज छै एकर छुपल? अभी तऽ गॉड गिफ्टेड छै, ई तऽ हम बता नहि सकै छी, तऽ भगवान जी के देन यऽ और अहाँ सबके नीक लागैए, पसन्द यऽ तऽ बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे आगे की कहि सकै छी? नहि तऽ एहिमे मतलब हम ई जानऽ चाहै छी कि एहन कोयल सन के आवाज के पीछे राज की छै? अहाँ कोन भाटा खाइ छियै, मतलब कि करिकवा वाला कि उजरा वाला? अच्छा, हमरा चलू। दोनो पसंद चलू, यऽ। ई हँसि देलखिन, एक मतलब छै कि आब की कहबै, एक मतलब इएह भेलै कि मतलब छोड़ि देबाक चाही। हँसलाके बाद आदमी के ज्यादा कहबै तऽ फेर गड़बड़ा जाइ छै। चलू चुनालाल बाबू, कैमरा सीधा अहाँके फेस पर में यऽ, श्रोता बंधु से बात करियौ अपने। श्रोता बंधु कहै छै चुनालाल एकदम हीरो बन गए हैं, चुनालाल ये हैं, चुनालाल वो हैं, तो आबि जइयो कनि फ्रंट कैमरा पर में अपने कहियो। गोर लगै छी। ई सब तऽ अहें सबके देल है, अहाँ सब आशीर्वाद दै छियै तै तैसे हम आगे बढ़ै छियै। अहाँ सब नहि आशीर्वाद दैतियै, नहि एते आगे बढ़तियै। वाह, यानी कि सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब आशीर्वाद प्यार दुलार बनेने रहियौ एनाहिते। ताकि कलाकार सब जे छै से एहिना हँसैत रहता। आब ललमुनिया जी, अहाँ के तऽ एकदम छैल छियै चारो बगल, बहुत सुंदर सब कलाकार सब जतेक। गोर लागै छी, पैर छू के प्रणाम करै छी। आबि चुकल छथिन ढोरबा बाबू, ताली हिनका लेल। मौजूद छथि, बाप के रोल अखन कऽ रहल छलनि। ढोरहा जी सब अपने सबके मिलाबऽ जा रहल छी। अहाँ सबके स्टार सुपर स्टार ढोरबा और बुधनी दुनू रूबरू छथि। बस इएह छै कि चेहरा दुनू आदमी के कनि अलग अलग छनि। बुधनी उएह छै आ ढोरबा बुझा रहल छै बाप बनल छै, लेकिन बाप बनल छै मे राज छुपल छै, कियाकि अखन समैद और समधिन के लव स्टोरी चलि रहलै हन। और हैया छथिन ई समैद बनल और समधिनी हैया लाल साड़ी वाली। अरे लाल साड़ी वाली तेरा नाम तो बता। टिंग डिंग डिंग। अरे बा टिंग डिंग डिंग। अरे नाम तो बता, अपना काम तो बता, अपना नाम तो बता। वाह, आइए समझ जी, झमट के आइए, आइए झमट के। ओहो ओ लाल साड़ी वाली अपना नाम तो बता। ओहो। टिंग डिंग डिंग। अरे वाह। टिंग डिंग डिंग। वाह। टिंग डिंग डिंग। एकदम मस्ती मौज मस्ती होइत रहतै, लेकिन मस्ती तखन हेतै जखन अपने सब सब्सक्राइब करबै चैनल के और देखैत रहबै। ई सब अहाँ सबके हंसबऽ के लेल कतेक ज्यादा मेहनत करै छथि, कतेक ज्यादा संघर्ष करै छथिन धूप में। अब ढोढ़ाई बाबू, अपने कनि दू शब्द अपने श्रोता बंधु के कहि दियौन। बहुत इंतजार करैत रहै छथिन, बेकल रहै छनि मन कि हम कनि ढोरबा जी से बात करे के लेल। नमस्कार श्रोता बंधु। वाह। अपने के ढोरबा के तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करै छी। आ अपने सब नवरात्रा नीक जकाँ मनाबू आ नीक जकाँ मेला ठेला देखू। वाह, बहुत सुंदर। चलू ढोरबा बाबू से मिललहुँ, बुधनी जी से मिललहुँ, ललमुनिया जी से मिललहुँ, चुनालाल से बात करलहुँ। आब चचा और भतीजा दुनू आदमी से मिलै छी। चचा भतीजा दुनू आदमी एक जगह आबि जाउ। तीनू कलाकार अदाकारा, दू कलाकार के साथ एगो अदाकारा फ्री में छथि, यानी कि चाय के साथ में प्याला फ्री में अइ, तऽ दूगो चाय के कप रहू, बीच में प्याला के लाउ। हाँ चलियौ, आब अपना सब अहाँ सब अपन अपन कलाकारी देखैयौ कि अहाँ सब जे एलियै हन शूटिंग में और चाहै छियै कि अहूँ सब काज करियै, तऽ अहाँ सबके अंदर की कलाकारी यऽ और अहाँके कलाकारी देख कऽ जे दर्शक सब देखता तऽ ओ लिखता कि अहाँके अंदर की टैलेंट यऽ, और हिनका सबके कमेंट के लिखलाके बाद अहाँ सबके एंट्री हैत, बढ़िआँ धमाकेदार एंट्री। हाँ, पहिले अहाँके फैसला, अहाँके जिंदगीके फैसला करता हमर ई श्रोता बंधु जे वीडियो देखता और उ जाकऽ जे छै से अहाँके टैलेंटके बारेमे बतेता। तऽ चलू चलू अपने सब टैलेंट देखैयौ। आउ कनि गाना शुरू कर दियौ। ये आहा हा। श्रोता लोग, आप लोग के हम निवेदन करते। नहीं नहीं, बस बस अहाँ अपन कलाकारी देखैयौ, निवेदन नहीं करैके छै। स्वर्ग से सुंदर। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अहाँ बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत कनि किछु अहाँके समय लिअ चाहब। अहाँ अपने उम्हरसँ गइयौ, चेहरा देखेबाक चाही, एना जे झाँपि देबै तऽ गड़बड़ा जेतै। चाचा हुनकर उहाँ अहूँ जइयौ, पीछा जाउ, हुनका साथमे रहू। हाँ चलू, आउ लऽ लियौ। चलू ये साली जी, कनि चलू, अहाँके सुना दै छी हम मैथिली गीत। हाँ सुनाउ। स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, मंडन आया छी राजा जनक जी के धाम। हे स्वर्ग आया छी राजा जनक जी के धाम, जैसन उगना बनल महादेव विद्यापत के धाम यो। स्वर्ग से सुंदर मिथिला धाम। मंडन आया छी राजा जनक जी के धाम। जय हो सर। मंडन आया छी राजा जनक जी के धाम। जैसन उगना बोलो महादेव विद्यापति के धाम यो, स्वर्ग से सुंदर मिथिला धाम। मंडन आया छी राजा जनक जी के धाम। हमरा मिता मन लगैया सुंदर सोना नगरी में हो, हमरा मिता मन लगैया सुंदर सोना नगरी में। मिथिला के अनमोल लगैया सुंदर सोना नगरी में। नित उठ के करू जे माई के प्रणाम। वाह, ताली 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 ताली। वाह, बहुत सुंदर। मिथिला धाम। वाह। मंडन आया छी राजा जनक जी के धाम। मंडन आया छी राजा जनक जी के धाम। बोल राजा जनक की जय, सीता मैया की, मिथिला धाम की, अपन मैथिली भाषा की। उमेश जी, अहाँ बहुत सुंदर बहुत मिठास भरल गीत गेलहुँ हन। अपन मैथिली सन के भाषा सन के मिठास गीत तऽ कोनो भाषे नहि छै। दिल के तऽ अपन कनि जे छै से कनि परिचय दऽ दियौ, अहाँ परिचय दियौ अपन। हाँ। घर बसुआरा, हाँ, जिला थाना मधुबनी, प्रखंड रैका, मधुबनी के पिन कोड नंबर 84 72 12। अच्छा। राज्य बिहार, बिहार के राजधानी पटना और पटना के राजधानी नई दिल्ली। हाँ। आप सब श्रोता लोगन के प्रणाम कर रहल छी। उमेश दीवाना एगो और गीत सुना जा रहल छी अरे वाह। अहाँ सबके। मधुबनी के हम रहे वाला उमेश कुमार दीवाना। वाह वाह, अरे वाह। की कहै छी? अहाँके दोबारा मौका मिलत, पहिने अहाँ अपन चाचा के मौका दियौ। एकटा और हम सुना नहीं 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 नहीं, अहाँ किया नाराज भऽ गेलियै? नहीं नहीं, अब तक लाज कर दियौ। अच्छा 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 अच्छा, भतीजा के गाबऽ दियौ एक बार। की भऽ गेल? अपन जलवा देखैयौ। हम हमरा नहि चलियौ आइयो, बुधनी जी के फरमाइश पर अहाँ गाबि दियौ। जब ई कहला हन आबि जइयौ एगो चाचा, गाबि दियौ अहाँ। गाबि दियौ, गाबि दियौ, गाबि दियौ अहाँ। चलू, पर गाबि दियौ। पूरा लाइव में छियै अहाँके दर्शक सब। भोजपुरी होइ छै। गाबि दियौ पूरा कमर ठुमकाते हुए। आहा, बुधनी के ऊपर गीत हेबाक चाही, कमर ठुमकाते हुए। आहा हा, आओ। अच्छा गीत मैथिली गाबू। चलू दियौ। लाइव अपने सब देख रहल छियै, चचा भतीजा प्रस्तुति देखा रहल छथिन। चचा भतीजा के जवाब दियौ चाहि रहल छै बुधनी के साथे। चलू आबि जाउ ठुमकि कऽ। आहा हा। उठिए बलम जी, आहा। डिबिया जलाई। आहा, ताली। उठिए बलम जी, ओहो। डिबिया जलाई हमरा चोलिया में। ओहो। हमरा चोलिया में कथी दुन गइल बा समा। अरे बा, हमरा चोलिया में कथी दुन गेलै कमाई। में कथी दुन गइल बा समाई। हे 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 हे, पूछत ये पूछ, चोलिया में कथी दुन चलि गेल छलै? कथी चलि गेलै? कीड़ा मकोड़ा। फतिंग। ताली। आयो दर्शक बंधु, बड़ा बड़ा हंसी लागि गेल हमरा। की कहै छै, चोलिया में कथी दुन गेल समाइल? तऽ हम कहलियै कथी गेलै, तऽ कहै छै फतिंगा गेलै हन। गाइयो एगो पुरना। गाबि दियौ पुरना गीत एगो दऽ दियौ। हिंदी में। गाबि दियौ हिंदी में। लता मंगेशकर के। हाँ, दऽ दियौ, कनि दऽ दियौ एकदम। किसी का डर नहीं, आहा। कोई जोर जवानी पर नहीं, धीरे धीरे बोल कोई सुन न ले, आहा। सुन न ले कोई सुन न ले, धीरे धीरे बोल कोई सुन न ले, सुन न ले कोई सुन न ले, हमें किसी का डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं, धीरे धीरे बोल कोई सुन न ले, आहा। सुन न ले कोई सुन न ले, ओहो। पत के कलियां चुन न ले, ओहो। चुन न ले कोई चुन न ले, कुछ कह ले कुछ कर ले ये संसार, हम दो प्रेमी हम तो करेंगे प्यार, कुछ कह ले कुछ कर ले ये संसार, हम दो प्रेमी हम तो करेंगे प्यार। जोरदार ताली बजाइए। चलो बहुत सुंदर। अभी चाचा के जवाब भतीजा देता है एगो। आब जाओ, तरकीला झमकौआ गीत के साथ में प्रस्तुति दऽ दियौ। चलो भतीजा आबि जाओ, हीरोइन के साथ में दियौ चहटगर पूरा। पायल बनेलियो तोरा लेल। हाँ। नहीं, जैसन खोजने रहियो धान, हाँ। वैसन वैसन कनियन मोर। नहीं, हम मैथिली। हाँ, चलू गाबि दियौ। हाँ, पूरा झमका दियौ। कानि रहल छथिन विद्यापति जी, कानि रहल छथिन विद्यापति जी, नैना बहै छनि लोर, नैना बहै छनि लोर। कानि रहल छथिन विद्यापति जी, नैना बहै छनि लोर, नैना बहै छनि लोर। गाछी वृक्ष सँ गर सर पूछत, कतियो हमर उग ना केर देखत, कतियो हमर उग ना केर देखत। केयो मोरा जाके नीर बहायत, झर झर बहैया लोर, नैना बहै छन लोर। कानि रहल छथिन विद्यापति जी, नैना बहै छन लोर, नैना बहै। ताली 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 ताली। वाह वाह, इएह हिनकर चचा और भतीजा के जवाब देथिन कविता जी। कविता जी दियो एकदम अदाकारा में झमका के गीत दियो पूरा एकदम। आब जाओ दऽ दियो पूरा डांस के साथ में, दियो पूरा डांस के साथ में दऽ दियो, दियो पूरा डांस के साथ में। वाह, ताली कविता जी के लिए एक बार ताली जोर से। हाँ चलो, हाँ गा दियो कविता जी, गाओ गाओ। फिर कविता जी के लेल ताली दे दियो एक बार फिर तो। हाँ, गाओ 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 जल्दी। फिर एक बार कविता जी के लेल ताली दे दियो। तो तभी आगे गाना बनाई हो 101 कुछ। अच्छा ई गाना कहू याद कविता नहीं जी, है, 3 याद बेर ताली करो। बजवा देलियै, अहाँ बजबे नहि करै छियै तकर। अच्छा एक बार और बजा दीजिए, एक बार और बजा दीजिए। चलो हाँ, आब कहियौ। के पायल बनाई दे रे जाने जइबो हम घूमे, पहुँच के पायल बनाई दे रे जाने जइबो हम घूमे, ओहो। जइबो हम घूमे रे जइबो रे हाँ, घूमे, बना जइबो रे घूमे रे जइबो रे घूमे, चनपुर पझरिया घुमाई दे रे जाने जइबो हम घूमे, ओहो। पहुँच के पायल बनाई अच्छा, ठीक दे हो जान, रे बना दो, जाने, बना देबो। जइबो हम घूमे। वाह, ताली बजाइए। तऽ दर्शक बंधु फेर मिलब बहुत जल्दी। भऽ गेलै हमरा सबके शो के टाइम, आब हमरा सबके शूटिंग के लेल जाय जे अखन हमरा सबके लंच टाइम चलि रहल छलै हन, ताहि दुआरे अपने सबके कहलहुँ जे चलू दर्शक बंधु के हमसब अहाँ सबके जे चहिता कलाकार सब छथि, स्टार सब छथि, हुनका सबसँ मिलाबी। तऽ आब हमरा सबके शूटिंग के दौर में हमसब जा रहल छी। फेर मिलब बहुत जल्दी नया वीडियो लऽ कऽ, तब तक चैनल के देखैत रहू और बनल रहू इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।